गोडालू गोदना गोर गोर हाथ पे गोरे गोरे हाथ पे गोदना गोदा लिया ना बजबे ना करे है ई सब। ए हमरा कोई बात नहीं नखो बोझ। ए गोदना गोदा ये गोदना। अरे उतारा ही राजा सहज एक नटनिया रे जान रे जान ले एक नटनिया रे जान रे जान बैठ गेल कदा महावीर छिया रे जान। बुझाया सब सुति रहल है, एक गोटा गोदने न गोदलके भोरे से हैं। अरे झीर झीर बहे लागल पूरा बाप सखवारे जान रे जान बैठिर गेलै कदा महावीर छिया हैया नटिनिया के मेघे हैया गोदना गोदे वाला घर वाली के गोर में गोर गोर हाथ में गोदा लिया गोदना। हमरा नहीं पृथ्वी गोर दे में गहना गे, बैठ ना गे, कारी बैठ देह में गहना गोर दे में गोदना। कोन गांव रहे छी गे? हैं? कोन गांव? हमर घर हां अरी चरी। अरी चरी? हां। अरी चरी कोन गांव के नाम छे गे? अरी चरी गांव के नाम है। अजने नाम नटिनिया जो तेने गामों के नाम अरी चरी। हमर खानदानी नटिनिया है। खानदानी? बैठ बैठ हमरा देम ने भीड़ बैठ ना। बाप रे मैं देख सुंदर तनी देखे में। मैया गे कनी दही बिछा के तोरा देहर पाइल छियो। कथी देबो हम बिछौना हमरा की छै? ने। बैठ ना ओहिठाम। के छियै? कते गोरकी पुतहु के दया के दिया गोरकी पुतहु के गोदा ले गोदना। हाँ, ओकरे कारी देह में तोरा कारी देह में तोरा सब त बुढ़िया गहना। हाँ। आ तोहर गोरकी पुतहु के देह में सब त गोदना। अरे मैं गे हाँ। ई डाइनो है छै मोगी सब एकरा हलके में पठान गे। हाँ हाँ बैठ। हैं? से हमरा नहीं दान तान नहीं होइ से छै। ने कहै छै देखै में बड़ा नीक नटिनिया फुकि छै। देबो फुकि देबो। ए ए फुकि देबो कोनो हमरा बीमारी भेल छै क्या? बैठ ओना नहि कर नटिनिया से नहि लग बड़ी एक रगड़ी होइ छै। ले बैठ बैठ। नीचा में नहीं बैठबै कनी पीढ़िया। ताले यही पर बैठ यही पर बैठ। ए अथी हमरा फूल छाप दे हाथ में फूल। फूल? हाँ। केना केना बैठ ना गे बैठ ये। ना त बैठ ना। फूल की हेतै? अपनो के हम अहाँके नाम लिखायब अहाँ हमर नाम लिखायब ने। ओ हेते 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 लाउ गोइ दै छियै। पहिने हे पहिने पैसा के बात कए ली। ए चाउर लेते ई पैसा के। ए चाउरो लै छै सब पैसो लै छै। चाउर लेबही कि पैसा ये लेबही? बूढ़ी मैया सुन ले। गे, सोना कते- चांदी घर दुआर परिवार सब छीन जतौ। मैं आगे कर दिए, आ भाव के। गोदना हे आ ये नहा के लिए की हे सुन ले। ए, बीड़ी पिए छी क्या? संपत्ति बीड़ी ना सिगरेट सिगरेट बीड़ी ना सिगरेट पिए छी? हाँ। मैया गे संपत्ति छीन लेतौ बेटा चल जतौ घर संपत्ति सब चल जतौ। अरे हे छड़िया गे बेटा चलि जाओ। लेकिन गोदना गोदना मरैत काल तक संगे जैतौ। एकटा हमरो लीलवा पर पारि देत सिपाही। हाँ हेतै। अरे हमरा गुलाब के फूल छाप ना। कनिया पार ए तऽ माँ, तू ए की पार मर्दबा सुन। ए मर्दबा मर्दबा नहीं का तोरे मर्दबा चुका। ना ना मर्दबा मतलब मरद मरद। अरे कर मरद छी। जननी जननी हम सब मरद कहै छी मरद। तोरा मरद कथी डाक छु तोहर? हमर मरद नहीं है। बगैर मरद की छी। हमर मरद हाँ मरद दोसर जगह मरद। जात के मरद तोहर अथी गोदना पारे छ। ना ना मरद चिड़िया मारी चिड़िया। चिड़िया? हाँ। रे बगुला के मांस खाइ छी क्या? ना ना बकला नहीं खाइ छी। तो कथी खाइ नरिया? कौआ खाइ देतै। खीर भाग नरिया दे, भाग सब दे, झुकी। मारै छै ई सब। ना ला फूल मारा लवारी के 500 रुपया। फूल मलारी केकरा कहै छी? सै मलारी बिजली बाती। आ बिजली बाती 500 रुपया। आ गुलाब फूल जे छापबी तऽ कते लेबी? 700 रुपया। 700? हाँ 2 किलो चावल। आ 2 किलो चावल? हाँ। आ तब एते खेबो करबी एते लेबो करबी। अने सुन 250 देबो ओकरा पार दे। तोरा पार देबो कि तोर घरवाली के? ए एकरा पार दे ना। हमरा पार ना हमरा घरवाली के पार ना। पहिले तोर घरवाली के। तोरा एकटा हे बोलू नाम लिखा ना, लिअ ये दुखे अपन। त नै ना, ये दुखे त नै लिअ। सुइया गड़तै तऽ दुखेतै ना। सुइया गड़तै तऽ तोरा हम सुइया गाड़ि देबौ गे नटिनिया। ला दुखतौ मरद ला। गोदानमा ये हमरा सब दुखाइ छै ये। गे हम दुखाइ छै। सी लो ना। गोदानमा सुइया गड़े नहि छै तऽ वही ने होइ छै। बहुत दुखाइ छै हमर गोरकी हे ना दुखी। ए, निकाह गीत गाबी ने जे नहि गड़तै आ सुइया। गोदनमा गोदालिया ए, ए, तोरा से आज काट के। गोरकी हे मर्दा चुपा ना ना दुखी। आ उतारही राज सहज एक नटिनिया रे। दुखाइ या? जान। बड़ जोर दुखाइ छै। आई घुमि ले, घुमि ले। उतारही राज ये, बड़ जोर से दुखाइ छै। सहज एक नटिनिया रे जान। भेल भेल। रे जान। वाह, कते नीक लगै। गेलै कदा माँ बिरछिया रे जान रे जान। ए, बीख झाड़ी के तो रह ना। गेलै कदा ये माँ बिरछिया। हमर घरो वाला के नाम लिख देब। ए, ओना गड़े छै, एना एना के पारे छै गे। ए, एना एना पारी न गे। हाँ बुढ़िया। देखी तऽ पार न छै और और तोही छी नटिनिया, तोही पारबी। तब गड़े छै, बड़े सुइया भोकै छै। लागल सीताला बसत रे जान। ये बड़ जोर रे से दुखाइ छै ये। जान झीर झीर बसत। अगे झीर झीर वाली दुखा जे करी। हे मर्दबा कितना बोलता हो। तो फिर मर्दबा मर्दबा नहीं करती। ए जान बैठी रे गेलै कदा माँ बिरछिया रे। ये भेल ये बड़ जोर से दुखाइ छै। आ भऽ गेलौ। एना तऽ नस फाटैत हेतै। हाँ, हाँ। बाप रे, देखे में बड़ी नीक लगै छै। ए बुढ़िया कारी देह में गहना आ बुढ़िया पुतहु के ए, हमरा घड़ी छ तऽ घड़ी। हाँ। हे नहि छपाउ बड़ जोर दुखाइ 500 छै। रुपया आ फूक देबो दर्द न होतै। कहियो फूकि ए मारा तो हल्ला। फुका दिअ ने। घड़ी घड़ी। अरे तू कथी। अरे ना। आ गोदनमा ए बाप रे बाप। कमे जोर से, कमे जोर से दुकान। गे। सुइया भोकै छै। हमरा फूकि कऽ देलक तऽ ई बड़ जोर बाप रे बाप रे, हार न जाइए गए। ए मंतर नहीं पड़ी कोनो, अगर गोदना उठले ते तो हम डेरा देखबो के। जो कुछो न होतो, जो ला मार दे बात पार दे छियो। हाँ गोदानमा गोदाल। अरे बा। ए कनिया जैसे देखे। हाँ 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 मौगिया गोदा लेलक मर्दाबा अपना करे हिस फिस। गनटिनिया तोरा के तो बगला पेवा पौन की खाई छी दे तोरा के दुखाई नहीं छू। ए गोरकी के अरे बा। मर्दा गोदनमा गोदाल, गोरकी के मर्दा गोदना के फूल देखी पूरा ये दुखाइ दुनिया। छै। गोदना के फूल देखी पूरा दुनिया गोदनमा गोदाल गोदनमा गोदाल। मैं भी आप हमरा टाइम हाथे में देखो पड़तो, घड़ियो ना देखो पड़तो। हाँ हाँ। बाप रे बाप। एकरो झाड़ दियौ ने, दुखा दे, दुखा दियौ ने ये। हार न जाइ छू। हाँ झाड़ दियौ। घड़ी लिखे देलको। ए सुइया कहाँ देली गे बीच में गे। ए सुइया हेबे करे ना आके देखाई नी, छोटका छोटका सुइया है। अकरम बकरम पेट झरी पकड़म थ्रम। अरे पकड़ तो पेट झड़ी एना झाड़ी छै मन तऽ कही पेट झड़ी बीच में नहीं रोके। मंतर झाड़ि दही ना जे बीख नहि लहरतै, सुइया नहि कनकनेतै। हे बुढ़िया कितना कर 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 बच्ची के। हाँ हाँ। कर कर पैसा दी मर्दबा तो न लगतो मंतर के। अगर मैं दही पैसा आ पैसा ना देबी तो पेट झरी पकड़ते ए द्वारे अतरम बतरम पेट झरी पकड़तरम। ए, चोर नहीं, चोर नहीं, चोर नहीं। चपेट धरतरम चल ठीक हो गेल। चौर नहीं चौर। पैसा नहि छै, चाउरे दए देबै। ना ढवा लेबो 500 रुपया बुढ़िया, 500 500 1000 रुपया आ 2 किलो चावल। कोनो एकेटा किन लेबही? हैं एकेटा चीज दुनूटा चीज पहिने ही ना बोलियो गे। पहिने कहलियो छुटिया ले तऽ हाथ पकड़ि कऽ लगली पारै लए। हे नाना आबऽ कनि चाउर कनिया। कनि ना 2 किलो के चाउर, लगऽ 2 किलो चाउर, आलू, दाल। से बात सब तऽ नहि कहने रही। हैं के बुढ़िया मन जखर धन रख गे बुढ़िया। अरे हमरा माय के पाइ दे दे, हमरा हमरा माय के बाबू के नाम छाप दे दे। नहि पढ़ेबै हम। आब आलू मांगे छै, दालि मांगे छै, प्याज मांगे छै। उपजे नहि छै आलू। हाँ, यहाँ ए उपजे मर्दबा नहि। इतना बड़ा घर हो हैं त ढोआ न देबी चावल न देबी नून न देबी दाल न देबी अरे चाउर दे। चाउर दे ने। एते बड़ा घर तोरे ल बनेना चा है तोरे ल बनेना चा तोरे कमेला ले का हले एहन चाउर तोहर नाना ने खेना दोगे ने दुनिया से कथी ल कहै छी गै चाउर मर्दबा हे ये चावल उसना के चावल न लेबू न तोरा लारबा चाउर अरे कतऽ सँ उसना लाके के तऽ छियै अरबा चाउर छियै कहै छै उसना इतना चावल चावल कभी खाना लेकिन इतना भीख मांगे ना खाबऽ और तो नहीं लेबी तो जो चल जात रहा छुबियो देलकै ले ने छुबियो तू देली देली चाउर आब के लेते गे ई चाउर के खेतै मर्दबा तोर घर से जब वापस जेबू ना तो तोरा घर में चिल्लर फटतो मुंह से मरतो सब होतो और तो चिलर आ मुस मर जेते से हा ठीक है देगे नटिनिया ना ना ऐसा ले तोरा घर के छोटा छोटा सब चीज मर जतो तो बड़को चीज मरतो गै कथी बड़का चीज मरतै गे एहन कटल बात बजै छी अरे लाथ सटका रे अब एके सटका देबो छुलकले भागि गेली आ बुढ़िया नाटिन छी तोरा भीड़ के तऽ देखत नाटिन गे भीड़ के तो देखता हैं हमरा सबके नाटिन के टोली आबै है हँ लाथ हैं मार देबा हाँ, ये। लड़ाई दै तऽ हुराक चलि जेतै माय ये नीके से कर के पठा दे ए, ना तऽ दै हमरा छै सबके चाउर मन दुखता ना बुढ़िया केहन केहन बात आ बाजै छी? सात बेर शराप दे देबो तऽ सात जन्म तक ई शराप लग ले ए, ओए ओए सराफे ले ले लिया ले, सराफे ले ला जाइ छी नटिन जाइते होइ छै बड़ी और चाउर ले ने अंटी दवा दे ले ने चाउर ले ने ना गे दवा दे पहिले ढौआ नहीं छे अरे चावल ला आ चावल ना देबी तऽ 1100 रुपया ला एगारह अरे और चावल ले ना जाइ छी। और चावल ना आबै हँ, छी दै आ बुढ़िया जबर मन हो तबन घर हो तेहन धन हो तेहन मन ना माने रे कनि तोरे दए दियौ हँ। तोर बाप कमेना रहै छै ना सेटा ओ तोरे दए दियौ बोरे आनि कऽ अरे दे जाइत के कहै छै नटिन नहीं ना विश्वास नहीं करते भगा दे नीक से झाड़ियो ने देने छै तू खाइते छै अरे 1.5 किलो भेलो ना ले और चल जात रहा चुपचाप आ अरे ठीक है दै गे। ढवा दई ए चाउर दुनिया दाम ढौआ कते छै देखे मुंह बौआ चावल वाली देली ना चावल देली ढवा दे ने देली अरे छौ दस पाँच टका दए दे ए नटिन बुढ़िया जाइ छै हंटी। 1000 टका 500 500 1000 टका ए पहिला कहना नहीं तू जाते लेबो कह का हां अरे मोटा दे खोदरा नहीं पड़े पे हम अरे मोटा आब नहि बेटा मार देबा हाँ, ना ए, मोटा तो मरबे तब ये मोटा के तरह सबसे जतू केहन चाउर मिहिका चाउर देलकै ढवा ला ढवा हम ना आगे पहिले गप कए लिअ एकरा से तब जाके अरे पढ़ेबै कहलकै कि पाँचे सए लेबै नहि तऽ चाउरे दए दियौ भए गेलै तऽ देखियौ। गोदौनी तू नेक हमर द देना गे बाप कमे करा नेक हमर द देना गे ई लेबै ई लेबै हमर शराब तोहरा लगतौ गे ए गिदा सराफ मार मरतै तऽ एहन जे मुर्खा मरि जेतै तोहर अरे दही ने छौ तऽ कनि टका रे तोहरा लगतौ चलि जेतै। अरे फूल दुलहरी राम दुलहरी गोरकी तोहर पुतहुआ गे जान गे गोरकी जान क्या करना आबै गोरकी छै तब ने छै तोहर घरमे। पुतहुआ गे लै वाला भात छौ तोहर लै वाला रगड़ खा अरे। साला ले कितना रुपया दे भाई 500 टका छौ तऽ कतना गे 1000 टका दे आब देखी अब तोरा कते रस रस मन बढ़ल जाइ छौ दूधो नहीं बेह पूतो तोरा फल तोरे ई लै वाला भाज आब नमरा बनके घर। जान। गे चाय टा छड़ा छै गे नहीं ता लगतौ नाटिन केसर पवार पहिले पैसा ले। हट 500 वाला लेबो 1000 रुपया और 1000 रुपया रहबो करते तब ना अरे गोदाना अरे, हे, ई ले। गोदानी हमर अरे, मोटा दे, लेक दस पूरा अरे, अरे, मोटा दे, मोटा दे, मोटा दे। मोटा दे। ये अपना मोटा दे। लेते तो बुढ़िया 500 रुपया ना 1000 टका लेबो आइ नहि छै चाउर लए ले वहाँ पैसा तो लए की ले। छी गे आब इएह ने टोल पाइप आ के ये ला तऽ केहन पढ़ा पढ़ा के बदना पारि देलकै ये है ना सुन यो चावल रख तू आलुओ लए ले जो ढेवा धर ले तू 500 रुपया चल तोरा फोकटे में कर देलियो तोरा घर में कलर ढुको तोरा घर में तोरे घर नरिया में ढुको कलर तोरा घर में ढुको। हे हे तोरा घर में मुस जब अखनी ना ले जाइ छियौ ले देखी, देखी। हमर शराब तोरा पड़बे करतो तोरा घर में मुस ढुकतो साप ढुकतो कलर ढुकतो सब डंटी लए कऽ बौआ हैं? बुझली गामा गामा गोदना हमारा तो साला पड़ल है भगवान के तो हम सब दूरे दूरे मांग मांग के गोदना गोद गोद के खा छिए एहन दुनिया इतना तोरा सबके हम हटो बा, ए बा। हम दे दे बुझली ना? नहीं ना चल जेतौ देबो ना ये ए, हाँ, तेल लगै छै। जे छौ ओहे ने कमे ये चलि मैं गेलै ओतऽ नटिन का शराप लागै छै सारा तऽ सारा आ ओकर उ तेहन बीख होइ छै कुछो बीख होइ कए छै, देतौ बीख फुला चढ़ा देतौ। देतौ नजर गुजर घाटा तऽ भए घा गेल भए 500 टका हुनकर खातिर इलाज रुपया दू जाइ छियै दौड़ कऽ यार रे नटिनिया तऽ कहली पीढ़िया ले बोरा ले बैठ हम कहैत रहै छी तोरा ई नहि पड़ेते नहि पड़ेते नटिन अहूँ जाइते तऽ होइ छै पढ़ेलियै तऽ। मुल्कक जादू एहि सबके गुण रहै छै हाँ आ देखी ओहि टोल गेलै या शोर करना बोले या ना बोले ना बोले ना याओ बोले ना या दे दियो ए छे दुटा कहाँ से मारा मुँह धऽ कऽ पड़ेबो केलू जाइ छियै हम दए अयबै जेतै कतौ टोले पर हे गे हे अगे रुक गे ए गोदना गोदा ले ए गोदना गे नटिनिया गे अरे सुन अरे ले लो पैसा पैसा ले ले आ चल कनि ओहि सबके गुण झाड़ि दिहे बुझली आ चारू रहि गेलौ, हजार चल ले। रुपया हैं आ गे। चावल तू अखनी हे ईमान आ नहि चावल, घूम। चावल। चावल बुढ़िया। चल ओतै लए ली पैसा राख चल चावलो लए लिअ कनि झाड़ियो दिहे धिया पुताके चल घा भए जेतै हमरा बड़का या तू पहिने खोलि कऽ हमरा कहले नहि ये लइए दे चाउर दऽ और तो जो तो ले ना हे हलिया आब रिसा करने जो हले ई लए के हमरा झाड़ि दे कनी हाँ बुलकी तब खसलो की झूठ बजे ई तब की ले चावल हाँ ए हमरा तो जना आई ले गुड़ा ले छिपो ले ले हमर जो जो भेलो ने खुशी नहि ओना कथी करै करै छी गे ओम सोम करै छी गे बुझलियै आब किछो नहि ने हेता ना कुछो बुझलियै आब मन खुशी भेलौ ने ए गोदना गोदा लिए लगत एहन सब अच्छा छोड़ी कोइ आबै छै नहि ये कनि गोदना पड़े दिअ कते 1000 रुपैआ लेलकै 2 किलो चाउर लेलकै जएह मन फुरै छै हमरा घरमे सएह करऽ लगै छै खसौनी आनल हंटी कथी अरे जते कहलकै ओते लेबे टा केलकै जातिके नटीन आदमीए कहै छै बड़ा हंटी होइ छै।